सब दिन ई मर्दाबा जाहि लड़का देखऽ लागी, लेकिन कहियो जकरा तऽ लड़का भेटतै, कहियो तऽ लड़का भेटी नहि है। आइयो एक भोरे निकलल है, देखै छियै आइयो भेटै है कि नहि भेटै, कखिन एतै से ठेकान नहि है। खायके बेर भऽ गेल है। कथी छोड़ीके नसीबमे लिखल है नहि लिखल है, होतै बियाह कि नहि होतै समझेमे नहि अबै। हे भगवान, कतहु नहि कोनो लड़का भेट जेतै एकरा। कोन लड़का भेट गेलो? कहाँ कोनो लड़का, अहाँके लड़का भेटल? कथी गाछी में फड़ै छै, खेत में उपजै छै, लड़का भेट जाइ छै। हम तऽ कहलियै तोरा कोनो लड़का भागे के प्लान बनेने छी हमरा लग से? नहि या तब कोन लड़का लड़का करै छी? बैठू ने। अहींके बहिन दिया कहै छी कोनो लड़का नहि भेटी वही दिया। आयो नहि पता लागल कोनो लड़का के। लड़का तऽ तते महग छै, गाँड़ मुड़ी छेबे ने केलै लड़का के मुँह कान। हाँ। आ 10 लाख केहनो लड़का के दाम 10 लाख सुनिए के हमर दिमाग फ्रीज भए जाइ छै। 10 लाख रुपया हम कतऽ से लाबि कऽ देब अहाँ बहिन के बियाह करबऽ लागी? 10 लाख तऽ एक रति मैट्रिक पास है, 5 कट्ठा खेत छै, तकर दाम 15 लाख। बाबू छोड़ दियौ, हे नहि होत अहाँके बहिन के बियाह, छोड़ दियौ, आब आसे छोड़ दियौ। लड़का खोजत खोजत तरबा खिया गेलै आदमी के, लेकिन लड़का नहि ये भेटै। एते किया उगताइ छै? दुनिया में ककर बियाह नहि भेलैया? कते आइ 3-4 साल से लड़का खोजै छी, नहि तीन तऽ चारि साल में कहाँ भेटल लड़का? रे भाई, निमन लड़का भेटतै तब ने बियाह करबै। के नहि चाहे छै अपना बहिन के अपना बेटी के हरियर डारि में मानी हैं? कहिया भेटतै? हैं, लोक एम के खोजे तऽ पोरका भेट जाय, पोरका खोजे तऽ तेसरा भेट जाय। बेला राही में एकटा भेटलै ये लड़का, बुझलियै की? हाँ। टांग हेना घुरल छै। हाँ। आ लड़का और देखै सुनै में बड़ा सुनरगर, बड़ा छनगर मनगर, बड़ी नीक। हाँ। आ दाम सुनलियै तऽ फीजे खराब भए गेल। ओकर बाप जे छै हाँ। रेलवे में झंडा नहि देखबैया, झंडा देखबै छै तऽ रेल रुकि जाइ छै, आ एना एना करै छै तऽ रेल चलऽ लगै छै। हाँ हाँ हाँ। ताहिमे ओकर बाप नौकरी करै छै। हाँ, तऽ कते कहलक? 15 लाख टका आ एकटा गाड़ी भागा जा आ एकटा भैंस। आइए गोरो नीक नहीं है तबो ओते डिमांड है ओकरा सबके। ओकरा अपना गोड़ पसुरता छै कि पैसा पसुरता छै? केहन गेली कपार जड़नी छोड़ी के की दिमाग में कपार में लिखल जे केहन गेलै? बाप माय मरि गेलै, हमरा कपार पर के साट न गेलै, हमरा तऽ आजीज भए गेल छै। अहीं के हमरा अपने सबसे बेसी तऽ हमरा हमरा कहै छै कहिया बियाह कऽ कऽ जेतै अपना घर पर। हाँ, तोरा तऽ काँट गड़बे ने करतौ, तोरा तऽ काँट गड़बे करतौ। हमरा कहलक काँट गड़त, बहिन हवा यहाँ के काँट गड़ती हमरा। आइयो छोटका है घर में बड़का उ सुन कहाँ चाख लगबी, कहाँ खोदला जाइए तऽ से कहू तो बहिन तऽ ओकरो सबके है नहीं ये। भैया चलि एल हँ? हाँ, की भेलो? मतलब कहै छलियै भेट गेलै लड़का? भेट गेलै। अहाँ कथी ओना ओना बजै छियै? हँ, लड़का भेटत अहाँके कहियो लगे हब? आँय, आइयो खाली हाथ नहि भेटलै, खाली हाथ घुमि कऽ एलै। तऽ अहाँके कथी एके टाइममे लड़का मिल गेल रहै? तऽ कथी एके टाइम में नहि मिलतै? कथी 4 टाइम में? अहाँके 4 साल से खोजे अखन तक नहि भेटल हब। 4 साल। पिता गेल केहन किस्मत हब अहाँके नहि हब। देखू हे, हमर किस्मत इस्मत के नहि कोसू, बुझलियै ने? बात करै छै। कथी बोल छै हमर किस्मत बोले कहू ते? और जब मुँह झाड़ि कऽ जब बजबै ने तऽ जेहो जे भेटै वाला होत सेहो दूरे देख कऽ भागि जायत, बुझलियै कि नहि? कत्ता कत्ता से कत्ता कत्ता से घुरि के एलियै ये हम जे घर में शांति से रहब, लेकिन ई हरा शंखनी शांति रह देते हमरा? हाँ की हम यहाँ के बन बड़ चिकन हो, बुझली ने? एगो हमे हरा शंखनी छी घर में। हम ले जे मन है जो से कर, मोरा कर तो ले तो ए, ले जाउ तो। ने तऽ धमकी हमरा नहि देखा, बुझली कि नहि? बहिन के कुछो कहै सकबे नहि करिय सतबरती बहिन के। सुनू ते, बहिन के कथी करतै? हम अहाँके तऽ अभी कुछो नहि ने कहलहुँ, अभी जब अपन भैया नहि कहै छलियै तऽ अहाँ किया मुँह कान टेढ़ करै छै कहू ते? करा नहि मुँह टेढ़ करब, कपार पड़ि गेल छै हमर, बुझली कि नहि? तऽ कपार में पड़ि गेल छै कोना कपार में? अहाँके घर वाला जे जाइए 4 साल से लड़का खोजै ले। हाँ। आब लड़का खोजै ले जाइए कि नहि जाइए कि हमरा देखावा करैए, हमरा देखाइ ले ओना ओना करे, हमरा तऽ लगै छै खोजैए ले नहि जाइ छै। ए वाह। छम की नहि तऽ कहू ने बियाह करला हमरा छटपटी लगल। ए, भाइ गोने जाउ ने ककरो जोरे। देखू, हमरा बियाह करै ले छटपटी नहि लगै छै, बुझलियै ने? तऽ अहाँ भागि जाउ, हम भागि जेबै तऽ ककरा मुँह देखाइ के लायक रहबै? अखिन तो केकरा मुँह देखबै के लायक छी? सब तऽ कहबे के बहिन दूरा बैठल 4 साल से लड़का नहि भेटै। अगर भागि जेबै ने तऽ अहाँ दूरा पर नहि निकलै सकबै, भागि जाउ। ओ तऽ करै पर बच्चा नहि सुना हमरा, बुझल? तकरा बियाह करा तऽ छमकी लगल हवा कैला। देखू, हमरा से मुँह नहि लगाबै छै, हम कहि दै छी, बुझलियै कि नहि? है बियाह करा छम छम कर दे रहल माँ साहब। हम छम छम करै छी बियाह करै। बियाह करा बियाह करा आगि लगल बियाह करा। देखू, अहाँ हमरा से कहि दै छी ने, अहाँ चलि जाइत रहू, हम अहाँ तऽ अपन भैया से फरिया छै, अहाँ के ने बीच में टबर टबर कैला चुगली करै छी? भैया अहाँ के बाद में साय हमर है नहीं है, खियोखा के पते पर है ने। अहाँ से पहिले ओ हमर भैया छी, बाद में अहाँके अहाँके साय भेल, बुझलियै कि नहि? ए अटे मुंह झाड़ के हम नहीं बात बुझल, हमर साउ सहा नहीं छै, दियादनी नहीं छी बुझले, ननद छी ननद देखा रहू। ननद छी ननद, अहाँ भौजाइ छी तऽ भौजाइ से करू, माय बनैके कोशिश नहि करू। हाँ माय बने कोशिश नहि करू, कोनो कोनो बोली में लसेबा एहन बोले वाला कोनो साउ सहा के देखू ए पूरा हाथ उठि सकै छै, ए बुझलियै हम ने? समझे ना बुझले कि हाथ केना उठ जाए जेठ समझ के छोड़ि दै छी ने तऽ बुझि केहन के जेठ केहन के अहाँ ने हम बसल तऽ मारि तो फ्री तो छोड़ि दै छी तऽ बाप रे, हमर बुझै छी। हाँ रे छोड़े के गई ये सुखल कि नहीं त ई भौजाइ भऽ गेल तऽ मार के ए, नहीं ए, ए। छोड़ दे मां के ए पार्वती, कथी के झगड़ा करै छी भौजी से? सुन ना। भौजी से झगड़ा करे ए भगवान से अहाँ बहिन ए, के ए। बहिन के ना मोन के बहिन के मार के तोरा हम छोड़ि दियौ? हाँ है, छोड़ दे। दुनू टा झगड़ा करै छी अपने में अपने। की भेलै पार्वती, कह तऽ किया झगड़ा करै छी? आग लागल बहिन के तऽ बियाह करा उ राजी के कह जो ना बुझली के भगा दियौ। उड़ै जेबै तऽ कतौ के मुँह देखा के लाग आ रहबी। जो ना उड़ै जो तू चल जा से नहीं करत बुझल, कपार पर पड़ल छै हमर। ए भौजी, एना किया बजै छी? उड़ैल जेतै तऽ अपने और के नाक कमान कटि जायत ने ये। ना कमान कर कना करा बहिन के आग लागल हबा करा त धराई हबा। हम गेलियै अपन भैया से बात करै, बीच में मुँह कान किया ने टेढ़ करब? की कहै छली भैया के से कह। हम अपने भैया से पुछलियै, भैया लड़का भेटल? कहै छै, आगि लगल देह में, तेरा तेरा बज लगल, छोड़ि देबक हमे। ठीके तऽ कहै छै भौजी, आइ 5 साल से एकरा ले लड़का खोजि रहल छै, अखन तक गोटा लड़का नहि जनमल एकरा ले, जकर बियाह नहि भऽ रहल छै। मतलब बहिन के छिछा के हमरा बता से बियाह होत? कथी हम छिछा कथी करै छियै? दोसर छोड़ा मार दै छियै, छिछा करै छियै? आ सुनू तऽ, अगर भैया कहे तऽ हम 2 दिन में लड़का खोजि देबै। जाओ त से भैया कहे के 2 दिन में लड़का खोज दे, कहिया खोज देबै? हैं एगो भैया के बहिन हबा, अहाँ के बहिन नहीं हबा? तऽ भैया तऽ सारा जवाबदेही अपने पर लऽ लेने छै, ताहि दुआरे ने हमसब छोड़ि देने अहूँ छियै। खोज सकै छी ने? हाँ भैया, हम फ्रेंड हमर लड़का है चल देखऽ लागे नहीं कान पर धरल छै बैठ रहल छी, जे कहै से भैया कहता के भौजी करतै। हम कहै छियै हमर हाथ नहि उठा, हाथ नहि उठाउ, जेठ समझ के छोड़ि दै छियै, लेकिन नहि, बार बार ही हमरा हाथ पे उठेलकै। आबऽ दियौ भैया के, हम कहै छियै। हां बड़ सतवर नहि छी बुझली ने, आरे कोई कुछो नहीं कहब। ए! की भेलै? हाय बहिन के मारी हमरा से कहता मैं ना धोखा भौजा के मारतै। हमरे मारली, पूछू पहिले इहे हमरा के मारल मारै छै। छी गे? के है। माथा ना बजल पहिले गलती बुझबक दुनू के तब ने, पहिले हाथ उठबै लए आबि गेलक भैया। पहिले बात तऽ बुझक की छै। कथी बात बुझते? काने जे से नहि देखै, ई चोट लगल हेतै तब ने काने छै। मतलब ओकर कान नहि तोरा दर्द आबै छै आ तोरा बहिन के आँखि में लोर छै तोरा एकर दर्द नहि आबै छै तोरा कौन पे? काने छै ओकर? कहाँ कानै छै एको रत्ती? ठीके तऽ कहै छहो, आइ 5 साल 6 साल से तू ओकरा ले लड़का देख रहल छ, आइ तक तोरा एकोटा लड़का नहि भेटला जकर विवाह करा देबहक? तऽ करे दही ने, तू छी ने भए। आ छियै भाय। आ केहन आदमी नहीं तऽ करही ने। हैया 5 कट्ठा बेच कऽ अखन बियाह करा देबै। कथी ला? तू खाली 2 दिन के हमरा टाइम दे, देखा दे जे लड़का खोजि के एकरा। हे जवानी 5 कट्ठा काला बेच हाथ के मारि के बियाह बात करा करू। देबै। काला हाथ 5 मारि कट्ठा के बात बेच करू। से अहाँ के नहीं देखै होबे। तोरा सामने में मारै इहे छियै। चाल, इहे चाल अखनी हमर साथ करलकै, इहे से अखनी ओते झगड़ा भेलै हमरा। कैला से 5 कट्ठा काला बेच के हम कहै छी, कैला बेच से हमर और के ना ना बेचतै। ये आ ई लड़का रहते तऽ ओकर हिस्सा नहि रहते? कथी के हिस्सा? लड़का नहीं है, लड़की है, लड़की के कोनो हिस्सा नहीं होय, बुझली कि नहीं? अते नहीं उड़ो। तऽ तू अपने फाँट में ले कर ले, करे दही ने, 50,000 हमहूँ देबो बेला। किया ले तोहर करे बहिन दही। नहि छियै? आधा के तू दहक, आधा हम दऽ दै छियै, देखा हम दै छियै। प्रयास नहि करै छियै। तू जे लड़का ले जाइ छियै 10 लाख 15 लाख छौ, कैपेसिटी छौ। अरे की हेतै ई जे हम चाहै छियै छनगर मनगर आ सनगर कम पैसा में बियाह भए जाए, टाइम लागि रहल छै ओहिमे, कथी दही चूड़ा कर छियै दे दही। हो बाप जे एते धन दौलत छोड़ि के गेल छै माय बाप, ई ककरा ले रखने छै? हां ओकरा लागी दऽ दियौ, ओकरा जोर के सब कुछ लाग दियौ, बुझली कि नहीं? आ तीन भैयारी रहितियै अपना और रखबै ई बैठ के तऽ दिअ पड़तै, 3 जगह फाट हेतै कि नहि? तऽ एना कर, हेरे चुप रह, एना कर, एकर बियाह जे छै ने लड़का तड़का जे जहाँ खोजे पर जो हर एक चीज सेटिंग करे पर जो कर, हम आधा खर्चा देलियो बेला। हाँ, तऽ बात से पैसे मुकरिहक नहि, भौजियो के कहि दहक। कला मुकर से कला मुकर देबै। देबक न? हाँ, देबै। हम जाइ छियै। एकरा से सुना न। छोट लोग सब किया मुंह लगबै छी? आया छोट लोग आबि के छोट होतौ तऽ बड़ चिकन, हम मुंह लगा बड़ खराब। पहिले पूछा के हाथ लगेलकै, पहिले पूछा। पर तू हाथ लगेने छियै, हम हाथ पर तू हाथ लगेलियै। लगेने छियै। हम कथी? हाथ लगेलियै। अच्छा, ककरा देबै मारि? झगड़ा हाथ नहि कर। लगेने छी? सुन न। तू सुन कत न। कसम अरे हाथ जेठ लगेने हो जाए छी। माँ दाखिल छै, मारि नहि करै छै लोक। सुन, हम जाइ छियै, सुन न, हम जाके देखै छियै लड़का के, हम 2 दिन के अंदर अगर शादी सेट कऽ के तोरा देखा दै छियै। हम करै, मरद के बेटा बुझि लेबो, मरद के। हम मरद के बेटा छी। भले। दामा करा लेब। ए, चल घर चल। बियाह हो गेल। कहूँ नटवनी बना लगा छी गए। हम कथी केलियै? अहाँके बन बड़ खराब आदमी, हम बड़ खराब छियै? करे दही भाना कहली, करे दही बियाह, देखिए केना क्या ले छै। कहले तऽ नहि बोले, जब ओ रही ने देखा देतै कऽ कऽ तऽ बुझबै हम। फेकना कर लूठबा दारू पिया के पूछे छै कोई ना, आ लड़का तक ले छै, एते आसान लड़का छै। अखन दारू के नशा में नहि ताहि दुआरे, आ दारू पीते तऽ भाव के है नहि से अपने बिसरि ए जाइ। झोरा ले, ए झोरा ले ने। अभी हमारा बात हटो हम कतौ चलि जाइ छै इहो तते करऽ लगै छै ने। तऽ हम सहे वाली नहि छी, बुझली कि नहि? चल, हमर भैया भौजी कहै छलै लड़के नहि हेतै, लड़काके कोनो कमी छै? ओ सब तऽ दूटा पाइ खर्चा करके नहि छलै चक्करमे, ताहि दुआरे। चल, तोरा सुन्दर लड़की से बियाह करा दै छियौ। बियाह करा देबै? आबऽ ने, तोरा एकदम बहुत सुशील सुन्दर लड़की छै हौ। देखै छियै हमहूँ केना बियाह करबा दही 2 दिन में। भाग जा मोटका करिकबा के तऽ अपना लड़की भेटबे नहि करले। कथी लड़का लड़की कोनो सामान है दोकान में जा कीन के लऽ आ, 2 दिन में काना बियाह करा दे। बाप रे गई तोरा बोली पर सबटा बेंग मरि गेलै पोखरि में। एहन बोली जे रखबी ना कोई एतो दरवाजा पर। कैला एते दरवाजा खोल कैला गेल छै लड़का ताकै ले भना आशीर्वाद दही ने जे लड़का लए के एतै। बियाह नहि देखबै हेतै, हम लड़का ने। नहि भेटतै। कहक भैया लोलिया पार्वती लग खोजि के लड़का। कथी लड़का के मागे? ए लड़का छै कि मजाक करै छी रे? इहो सब चीज में लोग मजाक करै छै, देखक न। की नाम भेला? राजू। कथी कहलकै ये? राजू। राजू घर कत्ता घर? लखनपति। कथी कहलकै ये? लक्षणपट्टी। ए देख क्या भाई छौ? भाई मसगरे छै रे। असगरे छै भैया। जगह जमीन हा बा, जगह जमीन? खेत पथार कते छौ? 1.5 बीघा। 10 बीघा। 10 बीघा? झूठ बजै छै झूठ। ए पूछ पाछ के लोले तब बियाह करा अथी भऽ रहल छै। तऽ तोरा एहने लड़का भेटलौ? आ एते जल्दी कतऽ खोजे? तोरा कहने रहियै 2 दिन के अंदर देखा देबऽ, देखऽ आनि देलियै लड़का। कम से कम अपनो सन के खोजती ने करे के बाद पैसा तऽ नीक रहती, लेकिन एहन के एहन लड़का के हम आधा खर्चा नहीं देबो। बियाह कर देबी फेर छोड़ी अपने अंगना में भाग के एतै, अपने घर में भाग के एतै। बात एकरा नहि लड़ा मुकरह भैया, तू कहने रहक जे आधा खर्चा देबू। कैला देब से? हे, आ ओहिमे रसगुल्ला तसगुल्ला जा उठा छौ भाई छौ। ये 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 कनको विचार नहीं, एहन लड़का लड़का बियाह करब। देखू अहाँ ने कम बजल करू, भैया से तऽ 4 साल से खोजैये भेटते ये, शुक्र मनाबू फेकना भैया के जे ओ अरे लागि आबे गेल। दही ने फागुन क्या देबो निकाल लड़का सके। देखू भैया हमर किस्मत में इहे लिखल छै ने तऽ इहे ठीक छै, हमरा नहि चाही कोठा मकान उकान, हैन से हमरा किस्मत में इहे छै तऽ इहे सही। मतलब एकरा जरे करबै? हाँ एकरे जरे करबै। कर के जाओ आ यदि घूम के जाइए फेर हमरा दुहार पर तऽ घुसाई देब हम घर में से, याद रखू। हाँ हम नहि घुसब अहाँ के दुआरि पर। क्यों नकलेल बकलेल जरा करै छी, कनिको कुछ देखै छी एकरा में? ए भौजी अहाँ ई सबसँ मतलब नहि राखू, अहाँ आशीर्वाद देबै तऽ दियौ आ नहि तऽ जाउ। हौ रह तऽ। हाँ हाँ एहन लड़का से हम बियाह करे के सलाह नहीं देबो, हम दुनू परानी चल। नहीं देबै हम। अच्छा, नहि देबो तऽ नहि देबै। जो न तुरंत भैया के लड़का सब बियाह हेतै। पूरा मार। नहि दै छै। एते दिन से लड़का के नहि भेलै खोजल आ बात करैया। पकड़ू पकड़ू हे लिअ। केना आरती? हेला ई ले सिंदूरो हम झोरा में लौने रहियै, मोटका मोटकी के चक्कर में रहलियै। पकड़ू। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। भैया बोलावन भैया भौजी के। भैया ओ भैया भैया कम से कम जाइत के आशीर्वाद तऽ दए दह। हम एहन अकले रहा बगले रहा लड़का से बियाह कर लियो, हम आशीर्वाद देबो, हमरा दरवाजा तक घुरि के नहि आइए कहियो। ओ भैया अरे लास्टे बेर जा रहल छौ बहिन, अखन तऽ निकलि के आशीर्वाद दऽ दहक। आ तोरा कनि जे दही तकर बाद तोरा पता चलतो फेकना। चल लगे छौ ई भौजी के गुलाम भऽ गेल छौ, आशीर्वाद नहि दो। चल बुच्ची चल चल हम तोरा अरिया दै छियौ चल। चलि गेल। गेलो? हाँ आउ न भन्ने ई फेकना जेहने रहै अकलेल बकलेल, कम से कम बियाह करा के पठा तऽ देलकै ने। काल चलि गेल हमरा घर से, बाप रे बाप। काल चलि गेलै आ ओ लड़का के छोड़ि के फेरो छोड़ी ई घर एते तू देखिए, तू बनि ले गिरा बनि ले बात का तू। अपना घर में तऽ नहि घुसा देबै, अपन फेकना जानती उ बात काना घुसा दै छै अपना घर में। हम आइ हमर मन के शांति भऽ गेल। बाप रे एन्नी टाइम। लेकिन एकटा बात छलै फेकना के ओते बुर लेल नहि बुझी, 10 बीघा खेत छलै, एकेटा बेटा छलै, तब उ छोड़ा करलकै ये बियाह। केहनो करो कम से कम करवा तऽ देलकै ने, हमरा तऽ 4 साल से ओहो नहि होइ छल। नीक भेलै भने भए गेलै। हाँ तऽ भेलै ने, तऽ जखन तखन छौरी हमरा रे बियाह लागी झगड़ा करै छल, आब तऽ झगड़ा नहि करतै। नीक भेलै छोड़ि दियौ भने भेलै। आ कल जाइ छी आ गेलै कनि उठबा कऽ देखै देखी इहो भागि गेलै पछा पछा ले जो।